ट्रैक्टर और बाइक की आमने सामने हुई टक्कर, एक के हाथ पैर फ्रैक्चर तो तीनों डीएमसीएच रेफर। घनश्यामपुर थाना क्षेत्र स्थित जयदेवपट्टी चौक के समीप लालापट्टी से घनश्यामपुर जाने वाले मुख्य मार्ग के समीप ट्रैक्टर और बाइक की जोरदार टक्कर हो गई, जहां ट्रैक्टर ने बाइक सवार को बुरी तरह टक्कर मार दी, जिसमें बाइक सवार 3 लोग गंभीर रूप से घायल हो गए, जिसमें विकास कुमार झा, हरिओम कुमार, आशुतोष चौधरी बताया जा रहा है। जहां तीनों की हालत गंभीर बनी हुई है, जहां ग्रामीणों से प्राथमिक उपचार के लिए पीएमसीएच घनश्यामपुर लाया गया। अत्यधिक घायल होने के बाद प्राथमिक उपचार कर उसे दरभंगा डीएमसीएच रेफर कर दिया गया। मरीज दर्द से तड़प रही थी। अस्पताल मैनेजर अस्पताल छोड़कर गायब थे। अस्पताल में एम्बुलेंस उपलब्ध होने के बाद भी एम्बुलेंस ड्राइवर गाड़ी छोड़कर फरार थे। इस स्थिति में छोटे एम्बुलेंस के ड्राइवर को बड़े एम्बुलेंस में बिठाकर मरीज को डीएमसीएच दरभंगा भेज दिया गया। वहीं परिजनों का मानना है कि रास्ते में किसी भी तरह का कोई घटना घटती है तो इसके जिम्मेदार अस्पताल के मैनेजर मनोज कुमार राय होंगे। 3 मरीज बहुत सीरियस हालत में थी और जब प्रभारी से बात हुई, प्रभारी से बार बार बात करने पर प्रभारी बोले जो हम एम्बुलेंस के ड्राइवर को उपलब्ध करवा रहे हैं, मगर 2 से 3 घंटा के अंदर भी ड्राइवर का कोई व्यवस्था कियाकि नहीं। एतऽ एकटा एक्सीडेंट भेलै हन आओर 3टा आदमी जे छै जख्मी भेलखिन बुरी तरहसँ, जे कि एतऽ ट्रीटमेंट एकटा एक्सरे तकके व्यवस्था नहि छै। आओर एतऽ जे छै से डॉक्टरो जे छथिन नॉर्मल एकटा जे छै, जेना हमहूँ अहाँ जे छै से पट्टी आओर एकटा जे छै से अहाँके मलहम कऽ कऽ जे छै से अहाँके खूनके रोकि सकै छी। एकटा एकटा जे छै नॉर्मल केओ जे छै से अहाँके डॉक्टरके साथ काज कऽ कऽ आओर एकटा जे छै से अहाँके पानि जे चढ़ा सकै छी, ओनाहिए नॉर्मल एतऽ एकटा कोनो व्यवस्थे नहि छै जे एतऽ केओ एमबीबीएस डॉक्टर बैसै छथि या एहि हॉस्पिटलके केओ देखभाल करै छै। एकटा हमर सार लगता 2टा आओर एकटा जे हमर भाय लगता, ओ अगर जाइ छलथि रास्तापर जे छै से घटना भेलनि। आओर एतऽ जे छै से हम जहन एलहुँ तऽ एतऽ जे छै से अनुपस्थित कयल गेल मैनेजरके। आओर सबसँ बड़ी बात एकटा समस्या एलै हन जे जखन दरभंगा लए ट्रांसफर करैके लेल जे छै से एतऽ सुविधा नहि छै, गाड़ी एलै हन तऽ एतऽ ड्राइवरके व्यवस्था नहि छै आओर एतऽ 3 घंटासँ हमसब जे छै के हेतै एहिके जिम्मेदार जे कोनो भी हादसा अगर होइ छै आ ज्यादा अगर परेशानी छै तऽ सबसँ पहिले छै एकर जिम्मेदार एतुका जे छै मैनेजमेंटके हेबाक चाही, एतुका जे छै से अहाँके प्रभारीके हेबाक चाही, एतुका जे छै से अहाँके मैनेजरके हेबाक चाही। आओर एतऽ जे छै से एतऽ जे छै एम्बुलेंस जे छै से एकर कोनो ड्राइवर नहि छै आओर 3 घंटासँ हम प्रतीक्षा कऽ रहल छी। ओहिके बावजूदो एकटा हम अहाँ सबके बता देल जा रहल छी जे हम कहलियनि जे अगर अहाँ सबके जे चाभी नहि देबै तऽ अहाँ सब कहि रहल छियै जे चाभी हमरा सबके दैके अधिकार नहि छै आओर हमरा सब सवाल पूछल जेतै। हमहूँ सवाल पूछि रहल छियनि, अगर अहाँके चाभी दैके जे छै से अधिकार नहि यऽ, अगर आइ हमरा पेशेंटके साथ कोनो अगर घटना घटै छै तऽ एकर जिम्मेदारी विशेषज्ञ ओहिठाम। नाम की भेल अहाँके? हमर नाम